हाँ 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 चल ना कुटिया में जाबे तो ना घर बसै। आपको साल में दूगो बच्चा होगा। हाँ। एगो बच्चा हमको पापा कहेगा। एना केना होते बाबा? तऽ साँझ से हटा कऽ अपना से सटा कऽ रखबै। आ खाली हमरा पर फील करब आ हमरे बाबा के याद करब, बुझलियै? बाबा हाँ बोलल। हम हियाँ से हियाँ कहिया एबै? चल बा कहीं के गार दो के ओ जे ना गुरु बने चेला के लायक गुरु बने गोर जा। प्रणाम बाबा। हाँ, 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 बाबा के हम के हाँ, खुशी रहो। ओ हमरा लगलै कि ई के छथिन तऽ? ए हमर चेला है, बसिया भात खा के मोटा गेल। ओ हमरा लगलै कि इहो बाबा। अच्छा बाबा प्रणाम। खुशी रहो। एता उठू एता। ओ हाँ कहै छियन कि ओ हमर दियादनी है छोटकी, हाँ, बुझलखिन? इन्ने कहू ने ओकरा की कहै छी? उ तऽ हमर चेला बाबा है। कहियो ना। ओकरा अरे गाना अहाँ गाबै। घसकिए ना तऽ घसकिए ना। कहै छी बाबा हाँ। कि हमर छोटकी दियादनी है, ठीक ना? हाँ। हुनका जे है समस्या समस्या बहुत बड़ा है कन। अहीं के यार? हाँ हमरे छै। रुक जाओ, हम जांच कऽ के बता दै। रक्षा कर सेवक पर, अय माते रक्षा कर, अय माते। बच्चा। हाँ बाबा की भेल? अच्छा फूल लेता। कनि नीक से देखियौ बाबा। नीक से कहीं सब विदेश विदेश के आबै छै, काम ई सब ठीक होकर जाइ छै। ध्यान दर, दुनू हाथ जोड़, एन्ना जोड़ ना गे एन्ना। हौ बौआ, हौ सेवा, हौ दुलार, तोरा एको गो कारण छौ। आब लो देवता के बेटा, आब लो देवता के। हैं? बस के भात खा के कला पदै छै रे। अखनी गरचुन्नी देव जा ले भाग गेलै पाछू तऽ। बाबा जल्दी जल्दी हमरा दियादनी के देखू, मंगनी में यहाँ पर हैं? हम सब देखलियै ना, ई हवा छोड़ देलकै, हवा के लेकर देवता खा। रुक जा, हमरा दिया दे। लो गंगा जल छिड़का दे। आइ गरचुन्नी देवी कहाँ छै? आज हाँ बउआ, हौ सेवा, हम बता दै छियौ कि कारण से ई कर। बता दियौ, बता दियौ। हाँ बताबू ना। ये तोरा धिया पुता नहि होइ छौ? नहि। आँय? नहि। 8 महीना 7 महीना के कोख रख कऽ नहि होइ छौ बच्चा? नहि। आँय? खराब भऽ जाइ छै। आँय? गाँव घर के लोक सब ताना मारै छौ? हाँ। सब बांझिन कहै छौ? हाँ। तब बुझी हम केना जानलियै? हमरा की पता। आँय? बाबा अहाँ बाबा छियै तऽ अहाँ तऽ अनजानी आदमी जानै छियै, तऽ अहाँ नहि जानबै तऽ के जानतै? हाँ, लेकिन हम तोरा धिया पुता कऽ देबो कोख में, बुझली? लेकिन चल कुटिया में, कोखिया के उहार तोरा कऽ दै छियौ। कोखिया को हाँ, बाबा? अच्छा। हाँ। कऽ दी। चल चल। जाउ कनिया। बाबा यौ। जाउ। ओहिमे मुँह चलाउ। साला कहाँ का बसिया भात खा खा कऽ हिन्ना पड़ै छौ, ओहिमे जाकऽ तू की करबे? तू हिन्ना से हिन्ना आबे के लायक ने छौ, कुटिया में जेबही? हैं रे, कुटिया में हम कर सुखा बाबा जेबै, तू मोटका अस्थिर से चल। हैं? ठीक छै चलू। ठीक से देखबै बाबा। हाँ, एकदम बच्चा हो जेतै, ओहिमे कोई चिंता के बात नहीं। बाल बच्चा होय हमर दियादनी हाँ के। चल ना, कुटिया में जेबै तो घर बसै। अहाँ जे कहै छियै हमरा कि अहाँ के आब अहूँके कोखिया गोर कह दी छी। हाँ। हमरा कोई दिक्कत नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं, परेशानी नहीं। चल बच्चा। हैं? यहाँ पर क्यों बैठे हैं? बात ये है कि आपका पद ढटका बाबा जो है हमको बोला आओ ना तुमको भी कोकिया को सारा बात कहाँ के बसिया भात खा के पकता है, ऊपर से ठंड में के लन बैठा है। हाँ। तुमको क्या आता है? कनी मनी बाबा कऽ लै छियै। सारा बात कहाँ के गोर दाहने कालू ना तनी मनी कर लै छी अच्छे से। की होलै बाबा? ठीक होलै कनिया? ठीक छी ना? हँ ठीक छी। आँय ठीक छी। बाबा, बाल बच्चा होते ना? होते नहीं, साल में जोड़ा जोड़ा होते, लेकिन एगो शर्त या की? एगो जे ओहिमे से बच्चा होत। हाँ। से हमरा पप्पा पप्पा हो। एना केना होते बाबा? वाह हे भगवान! सारा बात कहीं के बसिया भात खा खा के पर बाबू यहाँ से बाबू बसिया भात नहीं खा लिया, हाँ बात छोड़ता है खाना। बाबा हाँ? एक बताओ बताओ। हाँ। अहाँ के जे एते चेला पादे हवा छोड़ा वो छोड़िए ना, घूमिए ना। हमरा ने बुझा कि कारनी सब रुक सके हो। आपको साल में दूगो बच्चा होगा। हाँ। एगो बच्चा हमको पापा कहेगा। एना केना होते बाबा? एना कैसे नहीं होता है? लोग की कहते कि तो बाबे के जन्मल है बच्चा। बाबा के जन्म न, यह खाना पर जितना भी कारनी आया है। हाँ। नेपाल के हो, वैशाली के हो, चाहे अमेरिका के हो, चाहे कतौ के रहो। हाँ कतौ के रहो, लेकिन ओहिमे के पहिल का बच्चा जेकरा भेलै है सबके जोरे जोरे भेलै। हाँ। उ हमरा पप्पा पप्पा करके एकरो होत बच्चा हमरा पप्पा पप्पा कर। अहाँ दियौ कि नहीं कहते पप्पा? कहेगा एगो उसको कहेगा एगो। ओ मतलब अहाँ के कहना है कि दू गो जे जमा बच्चा होते एक हाँ, बेर हाँ। तो एगो बच्चा हमरा दियौ के कहते पप्पा। हाँ। आ एगो अहाँ के। हाँ, कियाकि कोखिया गोहारे का हम न करिए, मेहनत हम न करिए, का बच्चा पेट में हम न देलिए या। कोई बात नहीं बाबा, होते होते कहते। हाँ तो जाओ आ सुनू ना। हँ की? बच्चा जे होत तो जखन जखन अहाँके दर्द उठत तखन तक अहाँ हमरा ध्यान देबै, बुझलियै? ठीक हाँ, छै। ठीक छै, जाउ आब अहाँ अपन काज। जाउ तऽ। हाँ सुनू, ई अक्षत फूल दै छी। हाँ। लिबाइ में शक्ति है, एकर सैं से हटा कऽ अपना लग रखबै, बुझलियै? सटा कऽ? हाँ अपना लग सटा कऽ। अच्छा होते। ठीक छै। देखिए जाउ। सुनलियै ना? हँ सुनलियै। घर जेबै तऽ साँझ से हटा कऽ अपना से सटा कऽ रखबै। आ खाली हमरा पर फील करब आ हमरे बाबा के याद करब, बुझलियै? हाँ करते, कोई बात नहीं। ठीक छै जाउ। जाओ। हाँ जाउ। प्रणाम कऽ लियौ बाबा। ठीक छै बाबा, प्रणाम। गोर लागै छी बाबा। और अहाँ उ चेला के पदघंटा नहीं नहीं चेला नहीं के ध्यान ई साल देबै। का तो बसिया भात खा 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 काम चलू कनिया हँ चल। चलू फेर बाबा। ई सारा बाबा हम दिए। हे बाबा भऽ गेल। बस बाबा भऽ गेल यौ। की कर लेब, की कर लेब? कानी के आगू में कनवा के अगरबत्ती का